नेपाल सरकार जातीय अथवा धर्म या कोनो भी हिसाबसँ ककरो पर विभेद वा छुआछूत केला पर ओकरा दंडनीय अपराध घोषित करैत ओहिके अंत करऽके प्रावधान केलक अछि। नेपालक संविधान सेहो कोनो भी व्यक्तिके अपन धर्म संस्कृति अपना हिसाबसँ मानऽके लेल छूट देने छै। लेकिन जातीय तथा धार्मिक हिसाबसँ विभेद वा छुआछूत ज्ञानके मन्दिर विद्यालय आ धार्मिक आस्थाके केन्द्र मठ मन्दिरमे सेहो देखल जाइ छै। एहि बेरक जनमंच इएह विषय पर देवपुरासँ। जनमंच में अमित ठाकुरक नमस्कार। नेपालक संविधान 2072 हरेक नागरिक के स्वतंत्र रूप से अपन अपन धर्म निर्वाह करऽ के अधिकार देने छै। तैहो में जातीय तौर पर भेदभाव एकरा तऽ दंडनीय अपराधे बना देल गेल छै। विगत के तुलना में छुआछूत कम होइतो गेल पर अपेक्षाकृत हिसाब से एखनो जे जमीनी तौर पर जे अवस्था छै, चाहे मनसँ एखनो जातीयता आ छुआछूत नहि हटल देखल जा रहल छै। ताहिके लऽ कऽ जे छै खास कऽ कऽ शिक्षा, रोजगार एहि सब क्षेत्र आ धार्मिक आस्थाके क्षेत्र सबसँ बेसी प्रभावित रहल छै। एहि सबके केना कऽ कऽ कम कयल जेतै, आइके जनमंचके बहसके विषय इएह रहल छै। बहसमे हमरा सबके लेल साथमे छथि प्रदेश नंबर 2 के प्रदेशक सांसद रामआशीष यादव जी, तहिना दलित अधिकार कर्मी चंदेश्वर दास जी तथा सह प्राध्यापक छथि हमरा सबके साथ में डॉक्टर रमा झा। बहस के शुरुआत हम रामआशीष जी से करऽ चाहब। रामआशीष जी, समाज में ई जातीय छुआछूत के कुरीति के स्तर कतेक पाबि रहल छी? विगत के तुलना में किछु तऽ कम भेलैए, लेकिन हमसभ अगर पंचायती व्यवस्थाके बात करू तऽ जाहि समयमे राजाके विष्णुके अवतार बुझै ताहि समयमे दलित सभपर जे विभेद रहै ओ विभेद अहाँके जे हइ से चरम रहै। लेकिन अभियो अहाँके जे ग्रामीण परिवेशमे जेबै तऽ अभियो जारी अछि। आब समाज केहन हइ, अभियो जे रामविलास पासवानके हम चर्चा करऽ चाहै छी, भारतके अखन मंत्रियो छथि, ओ पासवान छथिन आ मंत्री भऽ गेलै तऽ हुनका हम घरेमे बैठेबै, संस्कार देखियौ। लेकिन ओ ओ दलित कोनो पदपर नहि गेलै तऽ हम हुनकर जे हइ से मन्दिरोमे जाइसँ रोकै छियै। समाज एहि एहि एहिके चीरऽके लेल दलित अधिकार कर्मी सब, अगर हमसब भारतके चर्चा करब तऽ भारतके संविधान जाहि समयमे बनै ओहू समयमे पंडित जवाहरलाल नेहरूके विरुद्धमे बाजऽवला डॉक्टर राम मनोहर लोहिया रहै आओर संवैधानिक समितिके अध्यक्ष तऽ बाबा साहब भीमराव अम्बेडकरे रहै। हरेक समयमे या बहुत एहन देशमे देखबै तऽ अधिकार प्राप्तिके लेल दलित सबके संघर्ष करऽ पड़लै, गोली खाइ पड़लै, दलित सब शहीद भेल छै। नेपालके संविधान दलितके हकमे देखबै तऽ उदारवादी अछि। नेपालके संविधान 2072 के हमसब मौलिक हक अगर भाग 3 के जिक्र करू और भाग 3 के धारा 18 के अगर जिक्र करू हमसब तऽ 18 में समानता के हक छै, यानी स्पष्ट रूपसँ लिखल छै सब समुदाय एक अछि, सब मानव अहाँके एक छै। और तकर बाद हमसब 24 धारा के अगर बात करी तऽ ओहिमे स्पष्ट रूपसँ लिखल छै जे छुआछूत अगर जे करबै तऽ दंडनीय अपराध अछि। लेकिन कम भेलैए आओर कम करबाक आवश्यक अछि। डॉक्टर रमा, अशिक्षा आ जनचेतना प्रमुख कारण तऽ रहले छै, एहिके अलावा की बुझाइए अहाँके, कैला नहि हटा पाबि रहल छी हम? केओ शिक्षित यदि हेतै तऽ शिक्षा भेलाके बाद, ज्ञान भेलाके बाद जाति पाति छुआछूत ककरोमे नहि रहतै। किया तऽ ज्ञान जे छै से व्यापक शब्द छै, सबके लेल एक समान छै, ओहिमे कतहु ककरोसँ भेदभाव नहि कयल गेल छै। यदि हम शिक्षित छी तऽ हम कोनो भी जातिके शिक्षा दै छियै। पहिलेसँ लोकके मनमे धारणा छै जे संस्कृत मात्र ब्राह्मण पढ़ै छै, लेकिन से नहि छै। कोनो भी जाति, चाहे ओ दलित होइ चाहे कोनो जाति होइ, सब समान रूपसँ संस्कृतो पढ़ि सकै छै आओर कोनो शिक्षा लऽ सकै छै। रहलै शिक्षा, यदि अहाँ लेबै तऽ हमरा वेदमे कहै छै जे मन जे छै से मनुष्याणाम कारणम बन्ध मोक्षयो। शिक्षा जे छै से मनसँ ग्रहण करबै, ओकर व्यापक अर्थ बुझबै, तखने अहाँ समाजमे जे छै से छुआछूत मिटा सकै छियै, तखने अहाँ समाजके उन्नति कऽ सकै छियै। केवल कहबै जे हमरा ई चीज चाही तऽ केवल कहलासँ केओ नहि ककरो दै छै, किएक तऽ जे अहाँके पुस्त दर पुस्तसँ युग युगसँ अपना आपमे समाहित कऽ चुकल छै, अपन अधिकार मानि चुकल छै, ओकरासँ लेबऽके लेल अहाँके खुद शिक्षित होबऽ पड़त। ओकरासँ 10 डेग आगू जखन अहाँ बढ़िकऽ ठाढ़ हेबै तखन तऽ ओ स्वतः अपने कहत कि जे हमरासँ तऽ 10 गुना ई योग्य छै, तऽ हम एहिके केना कऽ नुका कऽ रखी, अपने आप देबऽ पड़तै समाजमे। चंद्रेश्वर जी, की स्तर रहल छै, घटलैए से तऽ सब कहि रहल छी, कोन हिसाबसँ घटैत आबि रहल छै? सुधार भेलैए लेकिन हटि गेलैए तेहन बात नहि है। जहाँ तक शिक्षाके बात है, छुआछूत जाति विभेद शिक्षित आदमी द्वारा स्थापित कयल व्यवस्था है। अखनी अगर कोई ई कहे कि दलित सब शिक्षित नहीं है, शिक्षित हेतै तब ई समस्याके समाधान भऽ जेतै, ई व्यवस्था जे केने है ओ शिक्षित लोक केने है। धर्मशास्त्र तथाकथित धर्मशास्त्रके जे व्याख्या विवेचना करैके अधिकार छै, तथाकथित धर्मके प्रवक्ता बनैके अधिकार छै, ओकरे सब द्वारा ई व्यवस्था कयल गेल छै। ई धर्मसँ जुड़ल व्यवस्था छै, ताहिसँ आइएसँ नहि, आइसँ 2000 बरिस पहिलेसँ ई व्यवस्था क्रमशः निरन्तर जारी है आ जारी अखन तक एक जीवित है। शिक्षा प्रदान केले से ई समस्या नहीं है। नहीं, ये शिक्षा जरूर जुड़ल सवाले नहीं है। आइ हम कहै छियै दलित चोरे छुआछूत होइ छै, दलित वो स्तर नहीं छै दलितके, दलित तऽ अखनी शिक्षित छै, आई ए बी ए मास्टर भेल दलित सब छै। ओहि तुलनामे अगर देखबै तऽ ब्राह्मणो सब 2-4 क्लास पढ़ल ब्राह्मण छै, ओकर शिक्षाके स्तर दलितसँ निम्न छै, लेकिन तैयो सामाजिक जे एकटा संरचना छै ओ संरचनामे ओ ब्राह्मणके बच्चा चाहे ब्राह्मण जे अशिक्षित छै ओहो ओकरासँ पैघ होइ छै। एहि कारणसँ ई व्यवस्था जे छै ई धर्मसँ जुड़ल होइके कारण, धार्मिक शास्त्रमे व्यवस्था होइके कारणसँ ई व्यवस्था तब तक रहतै जब तक हिन्दू धर्मके अस्तित्व ई संसारमे रहतै। ई धर्मसँ जुड़ल व्यवस्था छै, ई शिक्षासँ जुड़ल, ई सम्पत्तिसँ जुड़ल। करोड़पति तऽ बहुते दलित सब भऽ गेलै अखनी, लखपति बहुते दलित सब भऽ गेलियै, बहुते सर सोलकन सब बहुजन सब भऽ गेलैए, लेकिन ओकरा सङ्गे ई व्यवस्था अखनितो छुआछूत जाति विभेद होइते है। ई कारण है धार्मिक आस्था। सहभागी के बीच में आबऽ चाहै छी, जिनकर जिज्ञासा होइ से हाथ उठा कऽ अपन प्रश्न राखि सकै छथि। हमर नाम मंजू मंडल है, हम अखन माइती घर देवरासँ अखन आयल छी, मे कार्यक्रममे सहभागी भेल छी। सर जखन कहलखिन हँ कि हिन्दू धर्मसँ ई मतलब जुड़ल छै, कि हिन्दू धर्म जब तक रहतै तब तक ई मतलब समस्या रहतै। हम हुनका कहऽ चाहै छी कि हिन्दुओ धर्ममे भगवान रामचन्द्र जे छलखिन हँ तऽ ओ सबरीके हाथके बेर खेलकै, ओ भी जूठा बेर, जे कहबै हाथेके नहि जूठा बेर खेलकै। तऽ अपन अहाँ सब सोचे बना लेने छी कि हिन्दू धर्म एहन छै, हँ ओहूमे छै ब्राह्मणवाद, जे कहलियै व्यवस्थापेके जब एहन बनेने छै तऽ ओ सही बात है कि जे सब पढ़ल लिखल छै सेहे सब बेसी छुआछूतके मान्यता बेसी देने छै। मगर एहिके धर्मसँ नहि, अपना मोनसँ जनचेतनाके अपन स्वभावके कारणसँ जे सब बड़का बेसी बूझऽ लगलै ओ मतलब जे नहि बूझऽवला पर ई अपन शासन केलकै, ताहिके लऽ कऽ एकरा बढ़ेने छै। हम एकरा धर्मसँ तऽ नहिए जोड़ल सकै छी, कैलाकि खुद भगवाने एहन खेलकै आ बहुते जगह एहन देखल जाइ छै कि ओ सब अथी केलकै। तऽ हमसब धर्मके लऽ कऽ नहि कि अपना सब मतलब सोचके कारणसँ एहन भऽ रहल छै कि समाजमे, ई हमरा बुझाइए। नमस्कार, हम शत्रुघ्न महरा। एकटा मैडम जी रमा जी कहने छलाह कि शिक्षा संस्कृत सबके पढ़ऽके अधिकार दऽ देने छथिन, लेकिन हमसब जब 7-8 क्लासमे पढ़ैत रही तहिया संस्कृत विषय पढ़ाइ होइत रहै। एक वर्ष चललाके बादमे आब ई धर्म संस्कृतिके अगुवाइ सब चाहे राजनीतिक कर्मी सब चाहे एहि देशके शासक सब एहि सिलेबसेके पूरा एहि विषयके संस्कृत भाषा इसकुलसँ हटा देलकै, निकालि देलकै। तऽ ई केहन हमरा सबके संस्कृतसँ वञ्चित केलकै कि या पढ़ऽके अधिकार देलकै, से एकटा प्रश्न हमरा सबके छै। कि मठ मन्दिर धर्म संस्था आओर ई सब जे छै हमरा दलितके खास कऽ के नहि पूजामे नहि प्रवेश कयलामे से हमरा सबके अधिकार रहतै। आओर हमसब मन्दिर प्रवेशो नहि करऽ चाहै छी, आओर हमसब देवी देवता चाहबो नहि करै छी, ओसब हमरा सबके नहि रहतै तैयो हेतै। चंदेश्वर जी से जवाब लेबऽके क्रम शुरू करब। चंदेश्वर। धार्मिक आस्थाके साथमे आदमीके जोड़ऽके लागी। धार्मिक आस्थाके मतलब कथी? अहाँ के डर देखायल जाइ छै स्वर्गके, नर्कके, अहाँ कोनो गलती केल तऽ पूर्व जन्मके, पुनर्जन्मके, ई सब जोड़ऽके लागी। जेना अपने कहलियै सबरी रामके जूठा बेर खेलकै, ई बात बिल्कुल गलत छै। ई रामायण संगत बात नहि छै, ई एकटा हल्ला छै, प्रोपोगंडा छै, फिजा देने छै कि सबरी रामके जूठा बेर खेलकै। एहि लागी ई हल्ला फिजबै छै कि सबरीके रामके साथ जोड़ऽके छै, रामके साथ आस्था रहैके छै। आस्था हमरा अहाँके बड़ सबसँ भारी शत्रु छै। जब तक आस्थामे छी अहाँ तऽ अहाँ क्रान्ति नहि कऽ सकै छी। आस्था अहाँके दिमागमे है तऽ अहाँ गरीब छी तऽ उनके मर्जीसँ, अहाँ बीमारी भऽ गेली तऽ उनके मर्जीसँ, अहाँ अशिक्षित छी तऽ पूर्व जन्मके पाप है, अहाँ किछो मिलली तऽ नहि पुनर्जन्ममे एना एना होतै। मतलब ई एक चीजके प्रोपेगंडा छै। धार्मिक शास्त्रमे जे अपने रामायणके बात केलियै, रामायणमे सबरी फल, सबरीके फल राम खेलकै, लेकिन जूठा फल नहि खेलकै। आ दोसर बात, फलमे छुआछूत नहि होइ छै, फल ककरो कोइ खा सकैए। अखन तो हमरा अहाँके समाजमे देखबै तऽ दालि भात तरकारी नहि खायत, लेकिन चूड़ा दही खायत। ई दरिद्र साथके होवऽवला समस्या से समस्या नहि छै, ई प्रत्येक सोलकनके घरमे ई समस्या छै, प्रत्येक सोलकनके साथ ई चीज भऽ रहल छै। दोसर बात शत्रुघ्न जी जे पुछलक, भारतवर्षमे दू किसिमके संस्कृति जीवित छै, ओकरा कही बहुजन संस्कृति आ ब्राह्मण संस्कृति। ई संस्कृतिमे अपने देखबै तऽ सोलकन संस्कृतिमे जे हक अधिकार जे दलितके जे महिलाके है प्राप्त है, ओ अधिकार ब्राह्मण संस्कृतिमे महिलाके कतहु नहि है। अपनेके उदाहरण दिअ चाहब, दुसाध सबके सबसँ भारी पुरखाके स्थल सिरहाके मैसौथा, मैसौथामे महिला पुजारी छै, प्रमुख पुजारी महिला छै, ओ गौरव सोलकने सबके प्राप्त छै। जानकारी हो चाही अपने सबके। जानकी मन्दिरमे महिला महिला महन्त नहि भऽ सकैए। आइ कारिक महाराज परौल थानमे देखबै तऽ ओहिठाम ब्राह्मण महन्त नहि भऽ सकैए, ओ हमरा सबके संस्कृति छै। गोपाल सेवा समिति रामशिष यादव महन्त भऽ सकैए, लेकिन राम मन्दिरमे महन्त नहि भऽ सकैए। ई सोलकन संस्कृति ब्राह्मण संस्कृतिके अन्तर्गत हमरा सबके संस्कृति बहुत विशाल संस्कृति छै, बहुत उदार संस्कृति छै। तही अन्तर्गत ओ जे संस्कृति छै, जे संस्कृतिमे भेदभाव छुआछूत अन्धविश्वास ई सब छै, ओ संस्कृति हमरा सब पर लादल गेल छै जबरदस्ती। विषयके लऽ कऽ एकटा प्रश्न आयल छलै जे पढ़ाइके बात तऽ भऽ रहल छै, लेकिन सिलेबससँ कतौ हटैत जा रहल छै। सिलेबससँ सरकारे हटेने छै जे संस्कृत विषय यदि पढ़तै तऽ सनातन धर्मके गूढ़ बात जे छै से समाजमे उजागर हेतै, आओर से यदि उजागर हेतै तऽ समाज सुदृढ़ सुसंस्कृत बनतै। ताहिके लेल आओर हम कहलहुँ हेँ जे संस्कृत केओ पढ़ि सकैए, ई बात हम सही कहै छी। यदि मैट्रिक आओर इण्टर पास छी तऽ प्राक शास्त्रीमे एडमिशन लऽ कऽ 5 महीनाके कोर्स छै, ओ कोर्स कऽ कऽ अहाँ शास्त्री आचार्य एखन वर्तमानोमे पढ़ि सकै छी, एहन सिलेबस छै। संस्कृत हटा कऽ कतहु ने कतहु गलती भेलै। देख लियौ, अहाँके एखने मंचेसँ कहि रहल छथिन जे छुआछूत भेदभाव। अरे भाई, वेदमे कतहु नहि छै छुआछूत। ब्रह्मा जखन सृष्टि केलखिन तऽ मुखसँ ब्राह्मण, शरीरके सम्पूर्ण अङ्गमे यदि टाङ्ग काटि दिअ तऽ अहाँ चलि सकै छी? नहि चलि सकै छी। मुँह यदि काटि दिअ तऽ खेबै, शरीर जीवित कतऽसँ रहतै? हाथ काटि देत तऽ अहाँ की कऽ सकै छी? पेटे नहि रहत। तऽ ई एते जे माया मोह छल प्रपञ्च छै सब समाप्त छै। तऽ सृष्टिके रचना जखन भेल छै तऽ ई सम्पूर्ण शरीरमे जते अङ्ग देने छथिन, तऽ ऊपरवला यदि छल क्षुद्र केने छथिन तऽ एतेटा बनाबऽमे कहो जे केओ मनुष्य एहन बना सकैए? एते हवा पानि समय समयपर जे अहाँके भेटैए से अनायास नहि भेटैए। आइ जे ई आवाज उठाबऽके शक्ति भेलै या ताकत भेलै, ई ऊपरवलाके बनायल छै। 4टा युग जे बनायल गेलै, आ ई कलयुगके प्रभाव छै। आओर ई जे सोचै छियै जे मन्दिरके महन्थ नहि बनि सकै छी या मन्दिरके पुजारी नहि बनि सकै छी, हर चीज बनि सकै छी। ई कलयुगमे कलीके प्रभावके कारण पैरसँ लोक खेतै, ठीक छै, ओ करऽके लेल प्रयास करऽ पड़त। ठीक छै। हमर आग्रह जे सब यदि प्रयास करी तऽ ई नहि सोचू जे महन्थ नहि बनि सकै छी, पुजारी नहि बनि सकै छी, छुआछूत ये या ई धर्म बेकार छै। किछु बेकार नहि छै। हम अहाँ उपयोग ओहिके जाहि दृष्टिसँ करबै, मनमे यदि कुभावना ये तऽ फल वएह भेटत, सद्भावना रहत तऽ सद्भावने भेटत। रामाशीष जी, अहाँके अपन विचार की रहल छै? सामाजिक अभियंता सेहो रहल छी, जमीनी तौर पर ओतहिसँ उठि कऽ एलहुँ अपने। एतऽ जँ यदि देखल जाय तऽ धर्मसँ जुड़ि कऽ अबै छै या ई जनचेतनाके कमी कहियौ, शिक्षाके कमी कहियौ, या कानूनी कार्यान्वयनमे फितलोपन कहियौ, कतऽ प्रमुख कारण कतऽ अटकै छै? चंदेश्वर जीके बातसँ हम सहमत एहि दुआरे छी अहाँके जे ओ जे कहलखिन जे शिक्षित लोग बेसी अहाँके जे है से छुआछूत करै छै, आओर वएह एकटा डॉक्यूमेंट बना देने, एकटा दस्तावेज बना देने छै, विभेदके बड़का दस्तावेज, आ तेकरे शिकार आइ अहाँके दलित समुदाय भऽ रहल अइ। ई बिल्कुल सही है। अगर हमसब मनुस्मृतिके बात करब तऽ समाजके तोड़ऽके, दलित प्रति अन्याय करऽके सबसँ बड़का दस्तावेज अहाँके मनुस्मृति अछि। ओहि मनुस्मृतिमे की कोड कऽ देने छै, मनुस्मृतिके हम बड़ा नजदीकसँ देखने छी आ बड़ा नजदीकसँ पढ़ने छी। ओ मनुस्मृति की कहने छै जे ब्रह्मा माने ब्राह्मणके गुरु वशिष्ठ, क्षत्रियके गुरु श्रीराम, आओर वैश्यके गुरु हर्ष, आओर दलितके गुरु तुकाराम। ई चारिटा अहाँके जे है से वर्ग डिवीजन अहाँके कऽ देने छै। मनुके के देलकै अहाँके ई अधिकार कि वर्गके विभेद करऽके? जब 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 ब्रह्मा नहि कऽ सकलै, जे सृष्टिके रचयिता अछि, जे स्वयं अहाँके जे है से इष्टदेव नहि कऽ सकलै, तऽ मनुके के देलकै? तऽ ओ शिक्षित रहै आओर ओ अपने आपके पृथ्वीके सबसँ पहिलका पुरुष कहै छै मनु, आ पृथ्वीपर सबसँ पहिलका महिला अपने कहै छै शत्रुपा, जे अपनेके ओहे मनुए अपनेके ई चीज कहै छै। तऽ ओ दस्तावेज आओर हमेशा अहाँके जे है से दलित प्रतिके विभेद है। तऽ एहिसँ की भेलै, दलित अहाँके पाछू पड़ि गेलै। राज्य व्यवस्थाके तत्कालीन राज्य व्यवस्थासँ जोड़ल जेतै कि धर्मसँ जोड़ल जेतै? नहि, धर्मके देखियौ, धर्म धर्म आओर राज्य व्यवस्था, धर्म राज्य व्यवस्था केकरा हाथमे गेलै? तऽ हम शुरूएमे कहलियै कि जाहि देशमे राजाके भगवान विष्णुके अवतार बुझे, ओहि देशके जनताके की हाल होतै। ई मनुएके एकटा रूप रहै, अहाँके मनुएके एकटा स्वरूप रहै। अहाँके कालिदास जीके एकटा दोहा हमरा याद अबैए। ओ कालिदास कहने छथिन, हुनका पूछल कि तू कोन जाति छै, कालिदासके पुछलखिन जे अहाँ कोन जाति छी, तऽ ओ जवाब देने रहै कि जाति न पूछो साधु की, पूछो उसका ज्ञान, मोल करो तरवार की, पड़ा रहने दो म्यान। कहऽके मतलब मनुष्यके अहाँ जाति नहि पुछियौ, पुछियौ ओकरामे कतेक क्वालिटी अछि, कतेक ओकरामे ज्ञान अछि। तरवारके मोड़ कयल जाय, लेकिन म्यानके जे है से पड़ा रह देल जाय। लेकिन एहिठमन तऽ की भऽ रहल अइ अहाँके विभेद। ताहि दुआरे मनुस्मृति बाद संस्कारके हमरा सबके विरोध करऽ पड़त। आओर धर्म जे होइ छै अहाँके धारण केनाइ होइ छै। धर्म विश्वमे कतहु अहाँके धर्मसँ छोड़िकऽ दुनिआँके कोनो देश नहि अछि। हम चाइना गेल छलियै, चाइनाके भी भ्रमण केलियै, एकटा गाँवमे गेली, ओतहु देखलियै अहाँके धर्मके पकड़ने रहै, माने धर्मके संस्कृतिके नहि छोड़ने छलै। धर्मके संस्कृति एकटा धारण केनाइ होइ छै, एकटा जीवके आधार सेहो होइ छै। आओर सबसँ बड़का बात ई धर्म जे होइ छै वैज्ञानिक सेहो होइ छै, लेकिन एकरा तोड़ि ममोड़िके अहाँके जे है से बड़का विभेद खाड़ कऽ देलकै, जे तोड़ऽके लेल समय लागि रहल अछि। फेरसँ सहभागीमे आबऽ चाहै छी, जिनका प्रश्न होइ छै हाथ उठा कऽ प्रश्न। तेसर लाइनमे पुरुष सहभागी। हमर नाम भऽ गेल रामनाथ दास, घर देपरा रोपैठा, जनकपुर उप महानगरपालिका 20। पेशासँ एकटा अम्बेडकर बचत तथा ऋण सहकारी संस्थाके संस्थापक छी। हम प्रश्न मैडम जीसँ करब कि संसारमे धर्म कैटा है और हिंदुए धर्म एहन कैला है जे विभेद है, बाद बाकी धर्म में विभेद केला नहीं है। दोसर बात पूछब कि जब मानव जन्मसँ सब शूद्र है तऽ एहिठाम 4 गो मानव केला बनेलकै, ब्राह्मण, क्षेत्रीय, वैश्य और शूद्र। हिन्दू धर्ममे कतहु विभेद नहि छै। विभेद हम अहाँ समाजमे बनेने छियै। विभेद ज्ञान आओर अज्ञानमे होइ छै। जेना ज्ञान सूर्यके प्रकाश छै आओर अज्ञान रातिके अन्धकार छै। तऽ जे समुदाय खुद अन्धकारमे सब दिन रहलै, ओ तऽ स्वतः अन्धकारमे रहऽवला की हेतै, पाछाँ हेतै। प्रकाशमे रहऽवला ज्ञानमे रहतै। तऽ ई गलती आइ हमरा अहाँके यदि समाजमे महसूस होइए जे हमरा साथ विभेद भेल, हमरा साथ पक्षपात भेल, तऽ एहिके समाप्ति करऽके लेल हमरा अहाँके लेल की प्रयास करऽ पड़तै? तऽ ज्ञान चाही। आओर ओ ज्ञान ई नहि छै जे मनु जे बना देलखिन मनुस्मृति, ओहि मनुस्मृतिके बादो आओर स्मृति बनल छै। मनुस्मृति सतयुगमे बनल छै, तऽ तऽ ओ सतयुगके धर्म निर्धारण कयल गेल छै। कलयुगमे अहाँ छी तऽ कलयुगके स्मृति पढ़ियौ, पराशर स्मृति, पराशर स्मृतिमे पढ़ियौ। सरसँ हम आग्रह करबनि जे सर पराशर स्मृति पढ़ियौ, एखन जे होइए एक एकटा शब्द अक्षर सह ओहिमे लिखल छै, आओर ओहीके लिखलके आधारपर हम कहि रहल छी, यदि दलितके ई बुझाइ छनि जे हमसभ अवहेलित छी, हमरा सब साथ पक्षपात भेल, हिन्दू धर्म हमरा सब सने अन्याय करैए, तऽ हम आग्रह करबनि जे ओहि ज्ञान रूपी प्रकाशमे अबियौ, ओहि ज्ञानके खोजियौ, सब आदमी मिलकऽ स्वतः प्रकाश भेटत, आओर तखन समझमे आयत जे हमरा सबके साथ कतहु विभेद नहि भेल छै। एक बार सहभागीके जिज्ञासा लेबऽ चाहब, ओतऽ चारिम लाइनमे गमछा लगेने पुरुष सहभागी। हमर प्रश्न मैडम जी से है, अपने बारम्बार 2-3 गो शब्दके प्रयोग केलिए जे कुसंस्कार और समाजमे अंधकारमे रहल वस्तु, तऽ अहाँ तब उजियालोमे छलियै, अहाँ की केलिए? एक नंबर प्रश्न। दोसर नंबर बात छै, जब हिन्दू धर्मके यदि बात अबै छै तऽ रामके बात भेलै, तऽ राम अहाँके मर्यादा पुरुषोत्तम श्री राम कहबबै छै। जब रामायणके बात करी तऽ ओहि रामायणमे विदहु न नारी हृदय गति जानी आ सकल कपट अवगुणके खानी, ई बात कथी लए लिखलकै है ने? एहि बातसँ समाजके की छाप पड़तै? तऽ आ जे संस्कृत हमरा सबके भाषे नहि छै, हमसब पढ़िके कथी करऽ सकबै? जे सिलेबसमे एखन राज्य व्यवस्था नहि कयने छै, हमरा सबके संस्कृतके आवश्यकता नहि छै। जे राम एतेक बड़का बड़का विखण्डन बात केलकै रामायणमे, जे हमरा सबके कतहु अवस्था व्यवस्थाके कतहु अथी नहि केलकै, मान मर्यादा नहि केलकै। यदि अहाँ पढ़ल लिखल लोक छी, अहाँ बुझै सुझैवला लोक छियै, अहाँ आचार्य छियै, तऽ शम्भुक ऋषिके केना ओ वध कऽ देलकै? तऽ अपने सारा चीज जानकारी छै वेदके बातके लिए, तऽ अपने ऋग्वेद पढ़ल जाउ। ऋग्वेद यदि पढ़बै, अखनी हमरा सबके तऽ एके भाषामे कहि देलियै जे वेदमे कतहु नहि छै, लेकिन ऋग्वेदमे पग पग पर अहाँके विभेदके बात राखल छै। ओहि ऋग्वेदके कारणसँ हमसब अखनता समाजमे विभेदके कारणमे पड़ल छी। ठीक छै डॉक्टर रमा, अहाँसँ प्रश्न एलैए, हुनकर जवाब लेब। देखू, हम बारम्बार कहै छी जे हमर वेद या धर्मशास्त्र सब ऋषि मुनि लिखने छथिन। आबऽवला समय आओर वर्तमान समय, भूत भविष्य वर्तमान तीनू जानऽवला त्रिकालज्ञ सब लिखने छथिन। कोनो ब्राह्मण जकरा अहाँ कहै छियै जे हमरा साथ मन्दिरमे छुआछूत करैए, से ब्राह्मण बैसि कऽ नहि लिखने छथिन। जङ्गलमे रहऽवला ऋषि मुनि लिखने छथिन वेद, आओर ओहो वेद लिखने छथिन जे लिखल अपना हमरा सबके एखन उपलब्ध अइ, ओहो ओकर नाम की छै? श्रुति स्मृति। श्रुतिके अर्थ होइ छै सुनि कऽ, ब्रह्माके मुखसँ जे निकलल छै वेद, ओ ऋषि मुनि सुनलखिन आओर स्मृति कऽ कऽ, स्मरण कऽ कऽ ओहि सबके लिखने छथिन। अपना आपके कहि रहल छै प्रकाशमे रहऽवला, चाहे ज्ञान या स्रोत साधनसँ युक्त वर्ग, आ जे स्रोत साधनसँ पाछा रहलै, जकरा सेवा सुविधासँ वञ्चित कयल गेलै, कतेक दोषी छै वञ्चित करऽवला आ जकरा पास सेवा सुविधा छलै? देखल जाओ, वञ्चित करऽवला कते दोषी छै से तऽ युग युगके बात छै। एखन वर्तमानमे तऽ सबके समानताके अधिकार छै आओर सब समान छै। हम अहाँ यदि भेदभाव करै छियै तऽ ओहिमे दोषी हम अहाँ छी। कोनो वर्ग पाछा रहि रहल छै, पाछा पारल गेलै, चाहे ओ शिक्षामे होइ, स्वास्थ्यमे होइ, रोजगारीमे होइ, आर्थिक पक्षसँ, सामाजिक पक्षसँ, कोनो हिसाबसँ, ओकर प्रमुख दोषी धर्मसँ जाकऽ जुड़ि जेतै या समाजके जनचेतना या सामाजिक व्यवस्था जे छै ओतऽसँ जुड़तै? सुनऽके प्रमुख कारण धर्म छै। एहि लागि धर्म छै, मनुस्मृति लगायतके शास्त्र सबमे ई व्यवस्था कयल गेल छै कि शूद्र अगर पढ़ऽ चाहे वेद, जिनका बहुत बखान केलखिन डॉक्टर रामा, आदरणीय डॉक्टर रामा, वेद अगर कोइ पढ़ऽ चाहे तऽ ओकरा जीव काटि ली, अगर वेद सुनि लै तऽ ओकरा जान मारि दी। मनुस्मृतिमे मनुस्मृति व्यवस्था छै कि शूद्र शिक्षा आर्जन नहि कऽ सकैए। एकदम मनुस्मृति पढ़बै अहाँके उदाहरण भेट जेतै। दोसर बात छै, एहि समुदाय अखनिते पछाड़ी पड़ल छै से बात नहि छै। एहि समुदायके 2000 बरिस पहिलेसँ कहलकै एहि समुदायके साथमे धन नहि हो चाही, एहि शूद्र समुदायके साथमे शिक्षित नहि हो चाही, एकरा साथमे हथियार नहि हो चाही। आइसँ 2000 बरिस जे समुदायके अपाङ्ग बना देलकै, जकरा शिक्षासँ, सम्पत्तिसँ, हथियारसँ वञ्चित कऽ देलकै, ओ वञ्चित करऽवला हमेशासँ शासक वर्ग रहि आयल छै। ओहि दुश्मनीके कारणसँ अखन तोरी ओ दुश्मनी साधि रहल छै कि एहि समुदायके अखन तो शिक्षित नहि हो चाही, अखन तो सम्पत्ति नहि हो चाही। अखन देखबै जे व्यक्ति सब कहै छै कि अहाँ सब शिक्षा आर्जन करू, अरे अहाँ शिक्षा पर तऽ प्रतिबंध लगा देने छै हमरा सबके। अखनी विश्वके जे परिवेश छै ओहि परिवेशमे अगर हमरा अहाँके शिक्षाके अधिकार देने छी तऽ हमरा अहाँके लागि ई शिक्षा व्यवस्था है। ई सामुदायिक विद्यालय करीब करीब दलितेके बाल बच्चाके पढ़ऽवला ठाम भऽ गेल छै। नहि तऽ अहाँ व्यवस्था कऽ देने छियै निजी निजी विद्यालय, महगा महगा इसकुल, अहाँ वर्गके पैदा कऽ रहल छी आ तब अहाँ कहै छियै कि अहाँ शिक्षित नहि छी। अहाँ शिक्षाके जब मुहान बन्द कऽ देने छी हमरा सबके लागि, तब कहबै शिक्षित नहि छी अहाँ। ई तऽ अहाँके दोष भेलै नहि। रामआशीष जी तरफ, रामआशीष जी, पुरान जमानके स्मृति सबके बात भेलै, सतयुग कलयुग द्वापर जे जेना छै, एखन आबि कऽ सरकार सबके लेल शिक्षा देने छै, लेकिन आर्थिक रूपसँ कतौ ने कतौ डिवीजन पैदा भऽ रहल छै। ई बात यथार्थ छै जे कहियो आर्थिक रूपसँ सबल छै ओ निजी स्कूलमे दऽ रहल छै अपन बच्चाके, सामुदायिक विद्यालयके अवस्था की छै हम अहाँसँ यथावत छी। राज्य कतऽ कमजोर भऽ रहल छै? शिक्षा खाली कागजमे दऽ रहल छी, यथार्थमे बाल बच्चा सब शिक्षित नहि छथि। एकटा की होइ छै अपनेके, जे वर्ग विशेष स्थानपर पहुँच जाइ छै, चाहे राजनीतिकमे ओकर पहुँच भऽ जाए, चाहे ओकर जे है से अहाँके ब्यूरोक्रेसीमे पहुँच भऽ जाए, तऽ ओ वर्ग ही कार्यान्वयन करै छै। तऽ नीति बनबै छै एकटा विशेष वर्ग नेपालमे, जे दलितके उत्थानके लेल, दलितके हक अधिकारके लेल नीतिगत रूपसँ काम करैके चाही, ओ अहाँके तैयार नहि छै हृदयसँ, हमरा जेना बुझाइए। आ बौद्धिक व्यक्तित्व जे होइ छै सबसँ खतरनाक होइ छै बौद्धिक व्यक्तित्व समाजके तोड़ऽके लेल। जेना मनुस्मृति लिखलकै आ मनुवाद भावनासँ ग्रसित बौद्धिक व्यक्तित्व सब अखन तो देपरोमे है, रुपैठोमे है आ सब गाँवमे है। ओ मनुवादके प्रवर्तक छथिन और ओ जे है से बैठ कऽ मनुके जे है से स्मृतिके प्रशंसा केलक। आ जभिये मनुस्मृतिके प्रशंसा होइ छै ततऽ सीधे समाजमे अहाँके जे है से डिवीजन पैदा होइ छै। मनुस्मृति हमरा जे बुझाइए, हमर जे बौद्धिक अहाँके विचार कहैए, लेकिन नीति नियम बनऽमे वएह विचार सब कनिक हम करै छी। तऽ अहाँके जे बौद्धिक कखन केना अखन शासन करै छै, ओहि समयमे मनुस्मृति पर चलै, आ अखन मनु प्रवर्तक सब केना करै छै जे गीतके माध्यमसँ। जे मनु प्रवर्तक गीतकार की लिखै छै जे एकटा दलितके, दलित दारू पी कऽ अपना घरवालीके मारै छै, ताहिपर एकटा गीत बनबै छै, जोड़िया रे सुनो मोहब्बा बाल आ देबै अपना घरवालीके दोहत्थी लाठी। आ ओ गीत जगह जगह प्रदर्शन करै छियै, डोम रहै छै आ डोम आ डोमिनके बीचमे नृत्य एकटा हमसब देखबै छियै। तऽ ओ की होइ छै जे बोलू दारू पी कऽ दलिते अपना परिवारके मारै छै। आ वीरगंजके घटना देखियौ तऽ डॉक्टर एकटा परिवारके मारि देलकै। तऽ हमसब समाजमे बौद्धिक व्यक्ति सब एना अहाँके जुलुम करै छियै, एना एकटा विभेद खाड़ल करै छियै। तब दोसर गीत की बनै छै, चंदेश्वरी सन सन आदमी सब या रामनाथ सन सन आदमी सब जैसे कहलक जे ओ हमरो कनि गीत एहिमे दऽ नहि दियौ। तब एकटा बौद्धिक आदमी कहलक जे हमरे डाली पनपतियासँ देवतो पितर पूजाइ छै, आ कहू यौ बाबू हमर देह किए छुआइ छै। कहक मतलब ई गीत जे अबै छै तखन दलित सबके 56 इंचीके अहाँके सीना होइ छै जे नहि हमरा प्रतिके विभेद आब नहि है। ओकर एकटा ओहिमे ओहि गीतमे एकटा पीड़ा है दलितके। ताहि दुआरे हम कहब जे ई खाड़ल हटाबऽके लेल नीतिगत रूपसँ दलितके राजनीतिकमे सहभागिता होबऽ पड़तै, आओर दलितके जे छै ब्यूरोक्रेसीमे जे कार्यान्वयन करै छै ओहिमे अपनेके जे है से व्यवस्थापिकासँ बेसी कार्यपालिकामे सेहो अपनेके ब्यूरोक्रेसीके सहभागिता होबऽ पड़तै, तब धीरे धीरे ई विभेद हटतै। जेनाकि एकेटा प्रश्न, प्रथम लाइनमे पुरुष सहभागी। रामचंद्र शाह, पेशासँ हम शिक्षक छी। सर कहलखिन हँ धर्म हरेक जगह हो छै आओर होक चाही, वास्तवमे होक चाही। आइ यदि हम दलित अधिकार कर्मी छी तऽ हमर धर्म अइ दलित अधिकारके लेल लड़नाइ। तहिना मैडम कहलखिन हँ जे ब्रह्माके मुखसँ ब्राह्मण निकललै, भऽ सकैए इहो बात हेतै, कला तऽ लिखल छै, दस्तावेजीकरण कयल छै। सर कहलखिन हँ जे शिक्षित वर्ग, आ जाहिमे एखन सरो कहलखिन हँ जे शिक्षित वर्ग समस्याके जड़ि छै, हमहूँ एहि बातसँ सहमत छी। आब हमर प्रश्न तीनू आदमीसँ अइ जे धर्म छै की, धारण केली सेहे छै आ समाज उएह बात बुझै छै। मैडमके थरमे झा छै ताहि दुआरे ब्राह्मण छथिन कि ब्राह्मण के छै आ दलित के छै। तहिना चंदेश्वर सरसँ हमर प्रश्न अइ, यदि शिक्षित वर्ग दस्तावेजीकरण कऽ कऽ आइ वर्षोंसँ हजारों वर्षसँ समाजपर शासन करऽके लेल विभेद सृजना केने छै आ कऽ रहल छै आ करतै, तऽ ओहि चीजके तोड़ऽके लेल की बनऽ पड़तै? की मूर्ख रहलासँ हेतै? ई तीनू आदमीसँ हमर जिज्ञासा अइ। हमर नाम राजाराम मण्डल भेल, जनकपुर नगरपालिका 21। दादू से हमर एगो प्रश्न है कि अपने राज्य सत्ता में बात के लिए दलित के पहुँच के लागे, तऽ राज्य सत्ता में कोनो अपने पार्टी से छी, तऽ पार्टी से छी आ दलित के अहाँ सांसद बनेलिए है ने, आ सांसद बनेलिए तऽ प्रदेश सरकारमे सेहो नीति निर्देशनके कार्यक्रम भऽ रहल छै, तऽ ओहिमे दलितके पहुँच एगो मंत्रालय तक नहि देलिए कोनो है ने, आ तऽ ई तऽ दलितके लागि तऽ विभेदे भेलै। दोसर एगो अपनेके जे शिक्षाके बात एलैए तऽ शिक्षामे दलितके लेवलके आधारपर अपने सब शिक्षामे सेहो भी समावेश करऽ पड़तै। कै लागी तऽ जब बुझि रहल छी तलो स्तरमे जीरो अवस्थामे है अभी, तऽ जीरो अवस्थामे तऽ एके बार जकरा 20 पॉइंट देबऽ पड़लै ने, तब ने अहाँके जे 100 पर है तऽ काल्हि खुना 25 पर जेतै, 30 पर जेतै, है ने। हमर इएह प्रश्न है। तऽ इनकर रामचंद्र जी के प्रश्न के हम जवाब दऽ दी। बड़ा नीक रामचंद्र जी के प्रश्न छलैए जे धर्म मानव सभ्यता के लेल खतरनाक हुए, जे धर्म जे जल के समाप्त कऽ दे, जमीन के समाप्त कऽ दे, पर्यावरण के समाप्त कऽ दे, ओ धर्मसँ नहि जुड़ू। हम शुरुएमे गेली कि धर्मके मतलब है धारण करनाइ। जे धर्म समाजमे गरीब और दलित के बीच के दूरी बढ़ा दे, ओ धर्मसँ नहि जुड़ू। ताहि दुआरे धर्मके परिभाषा हम शुरुए केलियै कि से एकदम आसानमे धर्मके मतलब होइ छै धारण करनाइ। लेकिन अखन जे नेपालमे धर्म परिवर्तनके बात सब चलि रहल है ताहिपर सतर्क रहऽके है, ओ बहुत ही खतरनाक छै। क्रिश्चियन धर्मके जखन बढ़ावावला बात सब चलि रहल है, ओ कतहु ने कतहु अपना सबके समाजके अहाँके जे बहुत पाछू अहाँके धऽ देत। धर्मके व्याख्या करऽके क्षमता राखू। आओर बहुत एहन दलित अहाँके आब पढ़ै छै किताब, लिखै छै किताब, ओ दस्तावेज बनबै छै, जेना मनु बना देलकै, तऽ ओहिके विरुद्धमे अपन समाज केना स्थापित होतै ताहिके विरुद्धमे अध्ययन करू। बाबा भीमराव अम्बेडकर साहब अगर पढ़ल लिखल नहि रहितै तऽ भारतमे संवैधानिक समितिके अध्यक्ष नहि बनितै। अपनेके प्रश्नके जवाब भऽ गेल। ओहि महानुभावके प्रश्नके जवाब बड़ा नीक प्रश्न अहाँके केलखिन गऽ, जे राजनीतिक दलके दलितके नारा तऽ दै छियै, लेकिन दलितके अहाँके स्थान कतऽ दै छियै? जखन स्थानके बात अबै छै तऽ पाछू हटै छियै। हम सबसँ आग्रह करऽ चाहै छी जे समाजवादी पार्टी नेपाल एहि प्रदेश सभामे एकेटा पार्टी अछि। हम सदनमे भी बात कहलियै कि दलित पर तऽ अहाँ सब घड़ियाल जकाँ आँसू तऽ चुअबै छियै, लेकिन कएटा दलितके प्रेजेंस अहाँके प्रदेश सभामे है, गनि लियै यन। जेना धियापुतावला बात पढ़ैत रही से समयवला बात कहली, पहिले नहि कहली जे गनि लिअ अहाँ कएटा है। सदनमे हम कहली जे काउंट कऽ लिअ कएटा प्रदेश सभा सांसद दलितके कोन पार्टी देने छी, कएटा कांग्रेस देने छी, कएटा अहाँके नेकपा देने छी आओर कएटा राजपा देने छी। ओकरा सब लग जवाब नहि रहै। लेकिन हम कहलियै जे समाजवादी पार्टी ओ सुनीता रामके, चमेली देवी दासके अपन मतके प्रतिशत जे समानुपातिक आयल है ताहि प्रतिशतके देखैत सबसँ बेसी स्थान देने। रहि गेलै कार्यपालिकामे, तऽ कार्यपालिकामे भी स्थान एतै। कार्यपालिकामे कहबै तऽ हमरो सन आदमी पर विभेद भेलै तऽ की करबै, ताहि दुआरे कार्यपालिकामे भी दलितके स्थान एतै, ओहिके लेल संघर्ष अहाँके करऽ पड़तै, जारी राखऽ पड़तै। ओहिके लेल भी पार्टी समाजवादी पार्टी बहुत बड़का उदारवादी है से नहि, लेकिन जखन समानुपातिक चयनके बात भेलै तऽ समाजवादी पार्टी एहि प्रदेश नंबर 2 में सबसँ 1 नंबर स्थानमे दलित प्रतिके प्रेम अहाँके देखल गेलै। धन्यवाद। चंदेश्वर जी सब छी। चंदेश्वर जी, धर्मसँ जुड़ि कऽ बात आबि रहल छै, शिक्षासँ जुड़ि कऽ बात आबि रहल छै, एतऽ मंदिर मठ मस्जिद पर सेहो पहुँचतै। मंदिर सबमे शिक्षेके कारण या संस्कृत नहिए जानऽके कारण या उच्च जाति नहिए भेलाके कारण की बुझाय वएह कारण रहल छै? एकर कोनो उदाहरण छै जे महंथ नहि बनल देल जा रहल छै या ओहिके लेल प्रयास कयल गेल होय तऽ बनल देल गेल होय? एहिके विषयमे अहाँ सब बुझ। देखू, जानकी मंदिर एहि क्षेत्रके बहुत प्राचीन आ बहुत प्रसिद्ध मंदिर छै। एहिसँ कुछ साल पहिले एकटा शाह जीके जगदीश दासके नियुक्ति भऽ गेल रहै जानकी मंदिरके महंथमे। ओ गुठी संस्थान काठमांडूसँ सिफारिश भऽ कऽ आयल रहै कि नहि ई शाह जीके महंथ मिल जाय चाही, लेकिन उनका एहि कारणसँ नहि बनऽ देल गेलै कि ओ ब्राह्मण नहि रहै। एहिठाम एहिठाम बात होइ छै शिक्षाके। अपने सबके जानकारी करा दी, रामश्री जी कहलक हँ, समाजवादी पार्टी जे सत्ताधारी पार्टी छै 2 नम्बर प्रदेशमे, ओहि प्रदेशके एकटा बहालवाला मंत्री सरस्वती विद्यालयमे SLC परीक्षाके अनुगमनके क्रममे ओहिठाम गेलै। ओहिठाम एकटा चमार जे शिक्षक रहै ओकरा सङ्गे जाति विभेद केलकै मंत्री भऽ कऽ। अपने सब कहबै शिक्षित होतै तऽ आदमी विभेद नहि करतै। बहुत महत्वपूर्ण बात, जनकपुर के एहि क्षेत्रके सबसँ प्रतिष्ठित लोग राजेंद्र विमल जगदम्बा पुरस्कार विजेता, उ व्यक्ति गीत लिखलकै, एकटा गीत छै, बहुत चर्चित गीत छै, ओहिमे हम मुद्दा केने रहियै, रे छौड़ा तोरा बज्जर खसतौ, सुनने हेबै गीत, गीत अहाँ। ओहि गीतमे भीतरमे लिखने छै, ओ गीतमे अथी छै, लड़का कहै छै लड़कीके, मुँह लगै छौ अनमन मुसहरनी, अपना के बुझे तू ममता कुलकर्णी। मतलब वही लेवल के मंत्री, वही लेवल के विद्वान, जकरा से एकदम जमे आदमी प्रभावित, वही व्यक्ति कलम से लिखाइ छै, मुँह लगै छौ अनमन मुसहरनी, अपना के बुझे तू ममता कुलकर्णी। तऽ ई समाज ओ कोन दिशामे ओ शिक्षित सबके दृष्टिकोण की छै? ओ शिक्षित सब अखन तो चाहि रहल छै कि समाजमे एकटा वर्ग छै, ओ वर्ग ओही स्तरमे रहै। ओ शिक्षित सब ईमानदार नहि छै, शिक्षित मात्र छै। अगर ईमानदार रहतै, नैतिकवान रहतै तऽ लोक सबके लागि व्यवस्था करतै। मन्दिरमे जगदीश शाह सन सन लोकके जे सब गुणसँ भरल रहै, पढ़ल लिखल रहै, लेकिन जातीय कारणसँ, हलवाई भेलाके कारणसँ ओकरा महन्थ नहि बनऽ देलकै। ओहे घटना नहि, जानकी मन्दिरमे एहिसँ पहिले तऽ एकटा राधा मोहन यादव नामके एकटा बच्चाके महन्थे बनऽके डरसँ ओहिठामके महन्थ ओहि बच्चाके ओहिठामसँ निकालि देलकै। जातिके हिसाबसँ मात्रे महन्थ बनऽ देल जाइ छै, से अहाँ कहऽ चाहि रहल छी? महन्थ बनै छै। ई शिक्षासँ ओहिसँ ओहिके कोनो सरोकारे नहि छै। शिक्षित तऽ छै ने अखनी तो वेदाचार्य दलित सब छै, शास्त्रीय दलित सब छै, दलिते नहि अन्य समाजके लोक सब सेहो छै, लेकिन ओ सब ओहिठाम नहि जा सकै, पर नहि जगह पर पहुँचऽ नहि देल जा रहल, नहि देल जा रहल है। एहिमे जेना कानूनी उपचार भऽ सकै छै या अन्य कोनो प्रक्रिया भऽ सकै छै, ओहिके लेल कतेक खोजी कयल गेलै? सुनू, कानूनी जे उपचारके बात करै छै ने, तऽ कानूनी उपचार कानून ओहे लोक सब निर्माण करै छै। कानून I S छै से बात नहि छै। मनुस्मृति जे है ओहो एकटा कानून रहै जो 2000 वर्ष पहिले चललै। हाँ, संविधानके बात कहै छी। एहिसँ पहिले 1910 मे एकटा कानून बनलै, ओ कानूने धार्मिक शास्त्रके व्यवस्था अनुसार से बनलै। ओहीमे छुटायल गेलै ई पानि चलऽवला जाति, ई पानि नहि चलऽवला जाति, ई कनिका पानि चलऽवला जाति, ई कनिका बेसी नमहर जाति, ई मारऽवला जाति, ई गुलाम बनाबऽवला जाति। 1910 के जंग बहादुर राणाके संविधानमे ई व्यवस्था कयल गेल रहै। ओ व्यवस्था मनुस्मृतिके व्यवस्था रहै। अहाँ कहबै ई धार्मिक व्यवस्था अलगे है, सामाजिक व्यवस्था अलगे है, ई तऽ शोषण सामंतवादी प्रवृत्तिके लोक सब व्यवस्था कहने, ई गलत बात है। धार्मिक जे निरंतरता छै, धार्मिक जे विधान छै, वही विधानके अखन तोरी ओ कथी निरंतरता दऽ रहल छै। इहो तथाकथित लोकतांत्रिक विधान जे है ओहो वहीके निरंतरता दऽ रहल छै। अंत कऽ देल गेल छै, ओकरा दंडनीय अपराधे बना देल। केना कऽ अंत करै छै, हम अपने कहै छी। छुआछूतसँ जघन्य अपराध सब जे समाजमे रहै ओ समाज सब अखनी बन्द भऽ गेलै, ओ अपराध सब बन्द भऽ गेलै। जेना सती प्रथा नामके एकटा प्रथा रहै जे महिलाके जिन्दे जला दै, ओ प्रथा बन्द भेलै कि नहि भेलै? ओ एहि लागि बन्द भऽ गेलै कि ओहि प्रथा अन्तर्गत ओहि समाजके ओ अपने बेटा बेटीके, अपने मायके, अपने घरवालीके जला दै, ओ बन्द भेलै। ओहिके लागि फाँसीके कानून बनाबऽ पड़लै अंग्रेजके, नेपालमे राणा सबके, तऽ ओ प्रथाके अन्त भेलै। अखनी अहाँ नहि हमसब कार्यपालिकामे छी, नहि न्यायपालिकामे छी, नहि कतहु हमरा सबके सहभागिता है। हमसब अगर उजुरी लऽ कऽ जाइ छी तऽ ओहूठाम वएह व्यक्ति सब कुर्सी पर विराजमान है जे व्यक्ति सब छुआछूत करै छै, जे व्यक्ति सब विभेद करै छै। फेरसँ सहभागीमे आबऽ चाहै छी जिनका प्रश्न हाथ उठा कऽ प्रश्न राखि सकै छी। इम्हर पुरुष सहभागी। हमर नाम है लघुनु मुखिया, वार्ड नंबर 20 में घर पर रहल है। छुआछूत के बाद जे है, छुआछूत जे है से कहियो हटि नहीं सके। एहिके लेल कि अखन तो बाजार ने देखियौ, हिन्दू जे अगर बेची साग सादा एगो कदीमा भाँगि दिए तऽ ओकर एगो चक्का नहि बिका रहल है कि 1 किलो तक लए। मगर मुसलमान हलाली कऽ दै छै आ कुछो बेचै तऽ हिन्दू प्रसादके तरफ बाँटिके ओकर बिक्री भऽ जाइ है। मगर एहिने भऽ जाइ के लागे रहि गेल छुआछूत। हिन्दू तऽ जतऽ देखै छियै हम मजदूर आदमी छी, कमाइ छी, खाइ छी। हम कहो गेली तऽ खाना उना रहल, घर से निकलली तऽ कहली हम खाना हैया खायब, कोइ भी व्यक्ति रहै, मगर मुस्लिम होइए नहि खाइ छै। एहिके लेल हमरा मौलवी जोरे भेल है एक बार टक्कर कि हिन्दू छुआछूत के लेल के कहै कि जुट्ठा भी खा सकैए, मगर मुसलमान छुपुआ कभी भी नहि खा सकैए। एहिके लेल हमहूँ वचन लेने छी कि जाहि जगहपर छुआछूत जे नहि मानै ओहि जगहपर हम मानैके लेल तैयार छी। कै लागी एहिसँ बढ़ि रहल हइ मुस्लिमके, कै लागी जनसंख्या बढ़ि रहल हइ, हिन्दूके ऊपरी कै लागी शासन पड़ि रहल हइ, छुआछूत नहि मानैके लागी। हमर नाम भेलै ज्योति साह, हमर घर भेलै देवरिया रुपैठा। आ अगन छुआछूत छुआछूत सब आदमी कहै छै, मगर आब एहि समाजमे देखियौ चाहे हर समाजमे देखैत होबै कि छुआछूत बहुते कम भेल हइ कि नहि भेल हइ पहिलेके अपेक्षा। पहिलेके लोक छलै कि आखिर हमर सास तकर सास, माने छलै कि छुआछूतवला आदमी जाइ छलै तऽ गेटसँ भीतर नहि जाइ दै छलै। अखनके देखियौ कि हम हुनकर पुतोहु कि पोत पुतोहु छियै तऽ ओहि छुआछूत आदमीके हम अपन डाइनिंग टेबुलपर बैसा कऽ चाय पियबै छी, अपना गेस्ट रूममे जाकऽ हम बैसबै छी। छुआछूत कथी? छुआछूत समय अनुसार तऽ अपने कम भेल जाइ हइ ने, भेदभाव तऽ पहिले कम भेल जाइ ने। पहिलेके नारी हर नारी हर बैसकमे नहि जाइ छलै, अबै छलै तऽ घोघट बना कऽ अबै छलै। मगर अखन हमही छियै, माने कि घोघट तऽ आखिर जे पर्दा अइ ततने तक अबै छी, घोघट झाँपिकऽ तऽ नहि अबै छी। तऽ एहि दुआरे कि अपन समाजके अपन आदमी अपन मानि राखू ई छुआछूत अपन मानि राखू अपने अपने प्रतिष्ठा अपने बनाबऽके लागी केना छुआछूत हटतै? एक्टिव आदमीके तऽ अपने हर चीज छुटि रहल हइ। सब गोटेमे नमस्कार। हमर प्रश्न मैडम जीसँ है। हमर विकास यादव, हम समाजवादी विद्यार्थीके प्रदेश के उपाध्यक्ष छी। वास्तवमे एहि सब गोटे जे मंच आसीन छथि, बहुत बड़का बड़का मनुस्मृति शिक्षा से एहि बैठल लोक सबके बुझब समझमे नहि अयलै, कैला सबके अध्ययन नहि है। लेकिन हमसब व्यवहारमे देखै छियै जे ब्राह्मणके जखन पूजा पाठ होतै वा कायस्थ भूमिहारके तऽ ओ ललका धोती पहिरै है, जखन सोलकनके होतै तऽ एकरा पीरा पहिरा दै है। ई कतऽ लिखल छै? जब मैडम कहलखिन शिक्षाके बात, तऽ मैडम तऽ शिक्षित छथि, हुनको परिवारमे उपनयन वा जनउ किछु होतै तऽ ओ लाले पहिरतै। ई विभेद है कि नहि है? से दोसर बात, शिक्षासँ समस्याके समाधान नहि है। शिक्षा मात्रे डिग्री प्राप्त कऽ लेनाइ, हम बैचलर पढ़ि लेली, मास्टर पढ़ि हम शिक्षित भऽ गेली, से नहि है। संस्कारमे कते लागू केलकै सामाजिक शिक्षा आओर ई हमसब किताबी ज्ञानके अभी तक बात केलियै, व्यवहारिक ज्ञानके बाते नहि केलियै। छुआछूत अहाँके व्यवहारिक ज्ञानसँ देखल गेलै। धन्यवाद। हमर घर देवरा रुपैठा 20 नम्बर वार्डमे, हमर नाम परिछन दास। जहाँ तक सर सब कहलखिन हँ कि धर्म, तऽ धर्म मनुस्मृतिवला जे कहलखिन हँ, धर्म तऽ साबिकसँ एकटा मानवके सनातन धर्म हइ आ मानव एकेटा जाति हइ। जहाँ तक छुआछूतके भेद भावना जे कहै छै तऽ 2004सँ 2008 या 6 तक भारतके अथी देशसँ आबिकऽ ब्राह्मण पुरोहित सब राजाके पालामे ई सब पुरोहित सब छुआछूत आ जाति पहिने 12 गो जाति बनेलकै, तब 18 गो, तब 24 गो, तब 36 वर्णके राजा साझा फुलबाड़ी कहै। तऽ ई तऽ पहिलेसँ आबि रहल अइ। अगर जहाँ तक के सरकार डेमोक्रेसीके अखन सरकार छै तऽ सरकारमे संविधानमे ओ बात नहि लिखै छै कि एहि भेदभाव कऽ कऽ संविधानोमे दलित पहुँचै नहि छै, लिखऽमे दलितके पहुँच हइ नहि, ओ बात मानै छै। विशेष ब्राह्मणे चाहे पहाड़ी मूलके होइ आ मधेसी मूलके होइ, जे भी होइ, ओ ब्राह्मणे सब पहुँचै छै। संविधान ओहि भेदभाव कैला एहि 100% हइ तऽ 33%के महिला दलित हर जातिमे बाँटि दू तऽ विभेद कैला। एहि भारत अमेरिका अमेरिका जापान एहि सबमे एकेटा मानव धर्म हइ आओर एकेटा सनातन धर्म हइ आ मानव जाति हइ, तब ओ देश सब ओतेक विकसित भेलै। आ अपना नेपालमे ई प्रजातन्त्र अयलोके बाद ओहने गतिविधि, दलितके अधिकार की अधिकार देने हइ डेमोक्रेसीमे? कुछो नहि। खाली पढ़लो लिखलो छै जे बी ए पास है अथी करै छै तऽ ब्राह्मणके धियापुता यदि कमो डिग्रीवला हइ तऽ आगाँ ओकर पहुँच हइ, ओकरा जागीर होइ छै, दलित धियापुताके नहि होइ छै। डॉक्टर रमासँ शुरू करब। डॉक्टर रमा, जेना युवा साथीके प्रश्न छलै, व्यावहारिक हिसाबसँ सेहो दू किसिमके पूजा पाठमे प्रक्रिया अपनायल जाइ छै, व्यावहारिक तौर पर कहिया बदलाव हेतै? एना दू रङ्गके व्यवहार कैला। देखियौ, व्यावहारिक तौर पर लाल पहिरू अथवा पियर पहिरू, शुभ काजमे पीरोके ओतबे महत्व छै जते लालके महत्व छै। स्वेच्छासँ कयल जाइ छै? ओ स्वेच्छासँ नहि, नहि, ओ स्वेच्छासँ लोक करै छै। यदि पुरोहित कहैए अहाँके पियर पहिरऽ, अहाँके इच्छा अइ लाल पहिरऽके, अहाँ लाल पहिर सकै छी। ओ शास्त्रमे कतहु नहि लिखल छै। या पुरोहित अपना मोनसँ यदि कहै छथि तऽ ई सरासर गलत करै छथि। ओहन पुरोहित सबके पुरोहित नहि बनाउ। ई जतेक समस्या सब छै एकर सबके निवारण कोन हिसाबसँ कयल जेतै, अहाँके विचार की? एकटा सहभागी मित्र कहलक कि मुसलमान सबके एकटा सिस्टम छै, हमरा सबके एकटा सिस्टम छै। भारतवर्षमे मुसलमान, ईसाई ई सब बहुत पाछा विकास भेल धर्म सब छै। ओहि धर्ममे जे लोक सब छै अखनी, जे ओहि धर्मके जे अभ्यास कऽ रहल छै, ओ लोक सब एहि समुदायके लोक छै। ओकरा धर्म परिवर्तन करऽके एकेटा कारण छै, ओ कारण छै जाति विभेद आ छुआछूत। आइ नेपालमे मुसलमान छै, ओ मुसलमानमे 99% मुसलमान एहि समुदायके उत्पीड़ित समुदायसँ गेल मुसलमान छै। आइ धर्म परिवर्तन अगर भऽ रहल छै, धर्म परिवर्तन भऽ कऽ अखनी रामश्री जी कहलक बहुत खतरनाक छै धर्म परिवर्तन। खतरनाक धर्म परिवर्तन नहि छै, खतरनाक विभेद छै, खतरनाक छुआछूत छै। अन्त करऽके लेल की की करऽ पड़तै? प्रश्न ओतै डाइवर्ट। ई विभेद अन्त करऽके लागि तऽ राज्यके चाही कि कानून व्यवस्था सशक्त सशक्त बनाइ। नहि, अखनो तऽ फितल व्यवस्था छै। ई समुदायके लोक ओहि जगह पर नहि छै, ओहि कुर्सी पर नहि छै जे कुर्सी पर अहाँ इंसाफ करैके ठाउँ दऽ देने छियै। ओहि कुर्सी पर वएह लोक छै जे लोक विभेद करै छै। एहिसँ ई व्यवस्था जब तक नहि होतै, नहि लागू होतै, जब तक कड़ा अहाँ कानून नहि निर्माण करबै, तब तक कहबै ई विभेद खतम भऽ जेतै, छुआछूत खतम भऽ जेतै। शिक्षित बनू, ई शिक्षित बनलासँ शिक्षिते सबके द्वारा ई कयल गेल भेलाके कारणसँ छुआछूत खतम नहि भऽ सकैए। छुआछूत खतम करैके हइ या तऽ अहाँ धर्म परिवर्तन कऽ लिअ। मुसलमानके एक आपसमे छुआछूत नहि है। मुसलमानमे एक मुसलमानमे हजारों जाति है, मुसलमानोमे जाति प्रथा है लेकिन छुआछूत नहि छै। ईसाईमे जाति प्रथा, ओहिमे छुआछूत नहि छै। छुआछूत हिन्दू धर्ममे छै, ओहिके अलावा छुआछूत संसारमे कोनो समुदायमे कोनो धर्ममे नहि छै। ठीक छै, रामश्री जी, चंदेश्वर जी के बात एलै जे कानून कड़ा होबऽ पड़लै आ जतऽ कानून निर्माण होइ छै ओतऽ दलित समुदायके प्रतिनिधित्व आर होबऽ पड़लै। एहिके लेल तऽ आब प्रदेश सभामे अहूँ सब छियै, राजनीतिक अहूँ सब करै छियै, केना कऽ के एकरा बढ़ावा देल? अब दलित सशक्तिकरण एन अपने के विचाराधीन है एखन प्रदेश सभामे, प्रदेश नंबर 2 मे। ओहिमे अहाँके स्पष्ट रूपसँ जे है से दलित प्रति जे सम्बोधन नेपालके संविधान 2072 नहि कयने है, ओहूसँ बेसी दलितके अधिकारके बात ई प्रदेश सभामे अहाँके जे है से विधेयक जे पास होबऽके क्रममे है, ओहिमे अपनेके दलित अधिकार कर्मी सबसँ भी सलाह कऽ के बनऽके कोशिशमे है। देखल जाय ओहिमे कते हमसब कोशिश करब। लेकिन सबसँ बड़का बात की है जे पक्ष आ विपक्ष, पक्ष आ विपक्षसँ बेसी हम कहब जे दलित प्रति जे अन्याय भऽ रहल है ताहिमे निष्पक्ष भऽ जइयौ आओर शुरुआत पहिले अपनेसँ करियौ जे हमरासँ कतहु दलित प्रति अन्याय तऽ नहि होइए। आ बौद्धिक व्यक्तित्व सबसँ बेसी खतरनाक होइ छै, जकर हम जिक्र कयने छलियै। पाठ्य पुस्तक के लिखै है? अगर चंदेश्वर दास जी अगर जे है से पाठ्य पुस्तक लिखता तऽ जरूर ओहिमे दलितके जे है से विभेद है ओ अहाँके जे है से चीरऽके कोशिश करतै। लेकिन दोसर पाठ्य पुस्तक जे लिखतै तऽ ओहिमे ओहि विशेष वर्गके जे है से बखान अपनेके पाठ्य पुस्तकमे भी कयने रहै छै जे सबसँ बेसी अहाँके प्रभाव पड़ै छै। तऽ पाठ्य पुस्तक भी वही वर्गके लिखऽके चाही। आओर कानून अभियो करे है लेकिन एकरा व्यवहारमे लागू करऽके लेल अन्तमे हम कहब जे जाहि वर्ग प्रति विभेद है, चरम विभेद है, उ वर्गके राजनीतिकके हिस्सा बनऽ पड़तै। राजनीतिकमे साझेदारी आ राजनीतिकमे सहभागिता नहि, राजनीतिक एकटा हिस्सा बनऽ पड़तै, एकटा पार्ट बनऽ पड़तै जतऽ ओकर नीति निर्देशनके महत्वपूर्ण जगह पर रहतै तऽ दलित प्रतिके विभेद स्वतः अहाँके हटि जेतै। कार्यक्रम अंत करऽसँ पहिले एकटा छोट छिन प्रस्तुति छनि दू गोटे सहभागीके, ओ लैत आ ताहिके बाद कार्यक्रम अंत करऽ चाहब। हमरे डालापन पथिया सा, हमरे डालापन पथिया सा, देवतो पितर पुजाइ छै, देवतो पितर पुजाइ छै। कहू यौ बाबू तैयो हमर देहिन किए छुआइ छै, कहू यौ बाबू तैयो हमर देहिन किए छुआइ छै। हमरे डालापन पथिया सा, हमरे डालापन पथिया सा, देवतो पितर पुजाइ छै, देवतो पितर पुजाइ छै। कहू यौ बाबू तैयो हमर देहिन किया छुआइ छै, कहू यौ बाबू तैयो हमर देहिन किया छुआइ छै। मेहनत हमर चलै छै सगरो मुदा चलै नहि पानि यौ, मुदा चलै नहि पानि यौ। मेहनत खेत हमर सगरो चलै छै मुदा चलै नहि पानि यौ, मुदा चलै नहि पानि यौ। हमर अहाँमे छोड़ि गरीबी अन्तर केहू नहि जानियौ, अन्तर केहू नहि जानियौ। हमरे दूध आ जात पीचसँ हो, हमरे दूध आ जात पीचसँ, हमरे दूध आ जात पीचसँ, अहूँके नैना पोसाइ छै, अहूँके नैना पोसाइ छै। कहू यौ बाबू तैयो हमर देह किया छुआइ छै, कहू यौ बाबू तैयो हमर देह किया छुआइ छै। अहीं देह सन लाल सोनित बहै छै हमरो देहमे, बहै छै हमरो देहमे। जीबै छी यौ हमहूँ भलमानस श्रद्धा और स्नेहमे, श्रद्धा और स्नेहमे। अहीं देहक सन लाले सोनित बहै छै हमरो देहमे, बहै छै हमरो देहमे। जीबै छी हमहूँ यौ भलमानुस श्रद्धा आर स्नेहमे, श्रद्धा आर स्नेह। हमरे गढ़ल मूरत बाबा गोसैया हो, हमरे गढ़ल मूरत भगोसैया, हमरे गढ़ल मूरत भगोसैया मंदिर में सज जाइ छै, मंदिर में सज जाइ छै। कहू यौ बाबू तैयो हमर देह किया छुआइ छै, कहू यौ बाबू तैयो हमर देह किया छुआइ छै। धन्यवाद। बेस, तऽ आइके जनमंच के बहस एतहि समाप्त करै छी। अहाँ सब जनमंच के बारे में हमरा सबके अपन अपन सलाह सुझाव पठा सकै छी। ओहिके लेल हमर सबक ठेकाना रहल अछि अपन टेलीविजन, भ्रमरपुरा चौक, जनकपुर धाम। संपर्क नंबर 041 530 601, 041 530 603। ईमेल एड्रेस रहल अछि janmanch.apantv@gmail.com। अहाँ सब हमर सबक सामाजिक संजाल यूट्यूब आ फेसबुक पर सेहो कार्यक्रम देखनाइ के साथ साथ सलाह सुझाव दऽ सकै छी। आइ के जनमंच में संपूर्ण सहभागी के साथ तीनू गोटे अतिथि के धन्यवाद दैत कार्यक्रम से विदा चाहब। नमस्कार। ठीक छै।